आबू जल्दी आबू, लेट नहि करिए, हमरा बहुत अर्जेंटी जरूरी छै। यहाँ सब बैठ जइयो आगे से। आबू जल्दी जल्दी आबू। अरे गोर बाप लागै छै। कहू निके रहो निके रहो। अरे बाप रे, कने रहो सुतल रहो। तब की बाप करतै? फोन लगबैत लगबैत हम हैरान भए गेल। या ये राउंड नंबर धाले रहे, कखने रेलवे स्टेशन धाले, कखने हिजरा के कोठा पर धाले। आ बहिन कहाँ छौ? बहिन? हाँ। बहिन तऽ चलि गेलै ननद एलै आइ रंडी। एक एक हरामजादी रिश्ता गड़बड़बै छी। ए यौ। एने सुनियो ने। बोलियौ ने। हमे तऽ जाइ छी। कतऽ? अब कोन ठीक छौ, हम अयबो कि उन्हीं रहि जेबो? कतऽ जाइ छी? दोकान जाइ सुनो ने, छियै? नौकरी हमरा भए गेल। नौकरी? हाँ। कतेक नौकरी भेल? शौचालय विभाग में पैखाना साफ करै। बढ़िया। ठीके कहै छियौ। तोरा सनकल चाही। हाँ, जे भेलै वएह ने कहबो। बाप नहि जेनाइ होते। हे जेबो नहि तऽ दूगो टाका नहि हेतौ तऽ केना खेबो? हे अखन सिंगल छौ आ कुछ दिन में धिया पुता हेतौ तऽ फेर सबके पैत पालन नहि होना चाही। तऽ सुनो। बोलो ने। हमरा एगो गाना सुना दे, हम चलि जेबै। ए ओ हैं? ठंडा लागै छै। हे हमरा एगो गाना सुना दे आ हमे तो, हे तू किया भफाले रहै छौ? हे भफाले किया रहै छौ? भफाले किया रहै छौ? फ्रेश रहबो, हमरा लग रहबो। हाँ। ए यो। हाँ। अब देश के पापा हमारे आबू के ने। की कहलिए? चोरी कथी भेल छै? ठंडी मार ले छै। एकरा ठंडी मारने छै। हाँ। तऽ एकरा पतरका पन्नी नानि के एकरा जैकेट सिया दी। जाने छी करे चोरी। हाँ। चले गे डोका बिछे नहीं जो तैयो नहर कता भाग गेलै चोरी। धार काट गेल रहे। तब डोका बिछे ले। तें एकर देह सर्दियाल छै। तोरा तऽ हम एके बेर गरमे बिना पूछल जे काम केने घुरै छै। एने सुन, हमरा एगो गाना सुना दे आ हमे चलि जेबा, बुझल? तब गरमाय देबै ने। हाँ जाओ लगबू। ए ऑपरेटर साहब एगो लगाइए रिकॉर्डिंग। वएह रिकॉर्डिंग खातिर देखै छै यार बैठे नहि छै। ए यो। हाँ। केरा के थम पर। हाँ सुनो ने, आ एगो बात और कह दै छियौ। बोलियो ने गे माँ। हमे तऽ रहबै नहि गाम में। हाँ। अगर तोरा नहीं मोन लागते आराम से खाना बना के खा लिहो, घर में सुतल रहिहो। अगर घर में नहीं निक लागतो तो अपना अभी छठ में जे केला काट लिए रहे। हाँ। आ सब थाम बाड़िए में रखल छै, वएह केला के थाम पर बैठ के अपन ठंडा लियो आ फिर चलिए। ए लगाइए केला के थाम पर। हाँ।